जय मिथिला। मिथिलाक बढ़ैत डेग संग हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी आइ उप मुख्यमंत्री बेनीपट्टी आबि रहल छथि स्वर्गीय राम गुलाम शाहके स्टैचू अनावरणमे। अहाँ सबके बता दी अखन हम एहि रास्तासँ जा रहल छलहुँ बेनीपट्टी तऽ देखलियनि किछु बी जे पी कार्यकर्ता रहिकामे, तऽ एतऽ रुकिकऽ हम हिनका सबसँ पुछलियनि जे की कारण छै जे एतऽ आबि रहल छथि, तऽ ई सब कहलथि मंत्री जीके स्वागत व्यवस्था केने छै। तऽ हिनका सबसँ किछु जानै छी जे ई सब कोन रूपे स्वागतके तैयारी केने छथि। अपनेके परिचय देबै। हमर नाम भऽ गेल प्रभांशु कुमार झा उर्फ सोनू झा, रहिका मंडल अध्यक्ष भाजपा। अपनेके देखै छियै जे एतऽ बी जे पी कार्यकर्ता सब गोटे छियै, तऽ मंत्री जीके स्वागतके लेल तऽ कोन रूपे हुनकर स्वागतके लेल छी? हमसब बहुत मिथिलाञ्चलके पावन धरतीपर माननीय हमर सबके उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद जी आबि रहल छथि, ओतसँ हमर सबके कार्यकर्ता सब उत्साह छथि, उत्साहमे छथि आओर हुनका हरेक जगह धपुरामे हमर माननीय विधायक जी हरिभूषण ठाकुर बचौल जी स्वागतमे छथिन। बाँकी हमसब रहिकामे बिस्फी विधानसभाके रहिका मण्डलमे सेहो हमसब स्वागतके लेल तमाम कार्यकर्ताके सङ्ग हुनका स्वागतके लेल हमसब एहिठाम छी उपस्थित। अच्छा, अपनेके रहिका प्रखण्डके छियै तऽ केना अपनेके काज कऽ रहल छियै आओर बी जे पी कार्यकर्तामे कतेक सङ्गठित छै? बी जे पी पार्टी जे छै ओ कार्यकर्ताके पार्टी छै आओर बी जे पी एकटा एखनो विश्वके सबसँ पैघ सङ्गठन आओर सबसँ पैघ कार्यकर्ताके पार्टी अगर छै ओ भारतीय जनता पार्टी छै। ताहिके लेल आओर खास कऽ रहिका मण्डल अहाँके बहुत सङ्गठित आओर सुसङ्गठित सेहो छै पूर्ण रूपेण, तऽ एहि लेल कहऽ लेल नहि छै। देखिए रहल छियै जे तमाम कार्यकर्ता एहि भीषण रौदमे हमर माननीय तारकिशोर प्रसाद जी उप मुख्यमंत्री जीके स्वागतके लेल सब एहि भीषण रौदमे एहिठाम उपस्थित छथि। तैँ कार्यकर्ताके उत्साहितसँ एहिसँ पता चलि रहल छै जे रहिका मण्डलके कार्यकर्ता कतेक उत्साहित छथि। अपनेके परिचय दिअ। हमर नाम गणेश कुमार सिंह भेल। अपनेके कतेक खुशी छी जे मंत्री तारकिशोर जीके स्वागतके लेल अपने सब सब आदमी एतऽ बैसल छी? बहुत ज्यादा खुशी अइ, ई सौभाग्यक बात अइ जे तारकिशोर जी उप मुख्यमंत्री हमरा सबके मिथिलाके धरती रहिका मण्डल पर पधारि रहल छथि आओर ई हमरा सबके लेल सौभाग्यक बात अइ जे हमसब आइ हुनकर दर्शन करब आओर हुनका सम्मानित करब। कतेक अहाँके अन्दर खुशी अइ जे उप मुख्यमंत्री जीके आइ अहाँ स्वागत करै लए बैसल छी? जी, हमरा सबके भारतीय जनता पार्टीके तमाम कार्यकर्ता अहाँ देखे रहल छी, अहाँ एलहुँ हँ दूर दराजसँ रहिका मण्डलके हर पञ्चायतसँ एहि चिलचिलाती धूपमे सब एलथि हँ, तऽ एहिसँ अन्दाजा अहाँ लगा लियौ जे हमसब कतेक उत्साहित छी जे भीषण गर्मीमे जे आदमी घरसँ बाहर नहि निकलि पाबि रहल यऽ आ केओ 10 किलोमीटरसँ केओ 15 किलोमीटरसँ एतऽ रहिकामे उपस्थित भऽ कऽ हमर सबके यशस्वी कर्मशील माननीय तारकिशोर प्रसाद जीके स्वागत करै लए हमसब एतऽ उपस्थित छी। ई हमर सबके परम सौभाग्यके विषय अइ जे आइ ओ मिथिलाञ्चलके हृदय स्थली बेनीपट्टीमे जा रहल छथि आओर रहिका होइत, तैँ हमसब बहुत उत्साहित छी, अपना आपके बहुत गौरवान्वित महसूस कऽ रहल छी। बी जे पी जे छै, आब युवा जे छी सब आदमी, तऽ बी जे पी के कतेक आगाँ भविष्य देख रहल छी? बी जे पी के बारेमे की कहऽ चाहब? देखियौ, भारतीय जनता पार्टी जे छै से वर्तमानमे सब चीजके परिदृश्य देखिकऽ आगाँ चलै छै। अहाँ जे युवाके चर्चा केलियै यऽ, युवाओके एखन मौका भाजपेमे दऽ रहल छै। अहाँ हमर सबके राष्ट्रीय अध्यक्ष युवा मोर्चाके तेजस्वी सूर्या छथि, ओहो युवा छथि, सांसद छथि आओर लगभग जतेक मंत्रिमण्डलसँ लऽ कऽ सङ्गठनमे करीब 30सँ 35% युवाके भागीदारी छै। तऽ सिर्फ भारतीय जनता पार्टीमे ही सम्भव छै जे युवाके आगाँ भेटै छै। बाँकी कहऽ लए तऽ राहुल गाँधी 50 वर्षमे सेहो अपना आपके युवा नेता कहै छै, लेकिन ओहिसँ किछु नहि, भाजपामे युवाके जे मौका सिर्फ आओर सिर्फ भारतीय जनता पार्टीमे छै, बाँकी कोनो पार्टीमे नहि दऽ सकै छै। अच्छा, आप बिस्फी विधानसभासँ बिलोंग करै छियै। आ बिस्फी विधानसभाके विधायक जे छथि से चर्चित चेहरा छथि, हिन्दुत्व पर ज्यादा ध्यान दै छथिन आ बढ़ावा दै छथिन हिन्दुत्वके। तऽ एक युवा बी जे पी के आओर रहिका प्रखण्डके छी, तऽ अपनेके की कहै चाहबै? अहाँ बिस्फी विधायक जीके चर्चा केलियै, ओ निश्चित रूपसँ ओ चर्चित छथि आओर बिस्फीके लेल बचौल जी आ बचौल जीके लेल बिस्फी कोनो अन्तर नहि छै। बिस्फीके एकटा शान, बिस्फीके विचार, बिस्फीके एकटा लड़ाइ लड़ऽवला पुरुषके नाममे बचौल जी छै। मात्र विधायक टा नहि छै, विधायक हुनकर आइ छनि नहि छनि, काल्हि नहि रहथि, आइ छथि परसू केओ आओर हेतै, लेकिन बचौल जी बिस्फीके एकटा पहचान दिलाबऽमे पूरा भारतवर्षमे अगर विद्यापति जी भेलखिन आओर आइ बिस्फीके नामसँ बचौल जीके जानल जाइ छथि। आओर हमसब हुनकर जे छवि छनि आ हुनकर कार्यकलापके जे तरीका छनि ओ निश्चित रूपसँ हम सब युवाके प्रेरित करै छथि। हर युवा हुनका संग छनि। बिस्फीके एक एक मतदाता, एक एक जनता। जेनाकि अहाँ सब देखलियै जे जते बीजेपी कार्यकर्ता छथि पूरे जोशसँ उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद जीके स्वागत करैके लेल ई सब इंतजार कऽ रहल छथि। अखन ओ नहि एलथि हेँ, सुनऽमे एला जे आब किछु देरके बाद आबैवला छथि। तऽ हम एतऽसँ गुजरै छलहुँ तऽ अहाँ सबके बस थोड़ा सा क्लिप अहाँ सबके देखाबऽके कोशिश केलहुँ हेँ जे बीजेपी कार्यकर्तामे कतेक जोश अछि।